फैटी लिवर और हेपेटिक स्टेटोसिस जे ओकर टेक्निकल नाम छै। स्टेटोसिस मतलब फैटी लिवर, स्टेटोसिस मतलब फैट, और जखन हेपेटिक स्टेटोसिस कहै छै तऽ लिवर में फैट डिपोजिशन और ओकरा कारण जे बीमारी सब होइ छै, जे प्रॉब्लम होइ छै, ओकरा हेपेटिक स्टेटोसिस कहल जाइ छै। एकरा सबके broadly steatotic liver disease broad term छै, जाहिमे बहुत सारा डिजीज फॉल करै छै स्टेटोटिक लिवर डिजीज के नामसँ। आइ काल्हि ई बहुत ज्यादा कॉमन भऽ गेलैए, कियाकि फैटी लिवर बहुत जल्दी डायग्नोज भऽ जाइ छै अल्ट्रासाउंड पर। अल्ट्रासाउंड बहुत कॉमनली कयल जाइ छै, ओहिमे बहुत कॉमनली फैटी लिवर रिपोर्ट कयल जाइ छै आओर ताहि दुआरे बहुत बहुत कॉमन भऽ गेलैए। दोसर बात जे ई बहुत प्रॉब्लम सामने एलैए, कियाकि लास्ट 5-10 इयर्स में मेडिकल साइंस के रियलाइज भेलैए कि ओबेसिटी या मोटापा के कारण जे फैटी लिवर होइ छै, ओहिसँ लॉन्ग टर्म में लिवर सिरोसिसो भऽ जाइ छै। ताहि दुआरे ई डिजीज बहुत प्रोमिनेंट भऽ गेलैए। एंड वेस्टर्न कंट्रीज में लिवर सिरोसिस के जे प्रमुख कारण भऽ गेलै आइ काल्हि जे से फैटी लिवर भऽ गेलैए, या डायबिटीज या ओबेसिटी से जे फैटी लिवर होइ छै, ई सबसँ प्रमुख कारण भऽ गेलैए जेकरा कारणसँ लिवर ट्रांसप्लांट के जरूरत पड़ै छै लिवर सिरोसिस के पेशेंट में। आओर इएह दुआरे ई बहुत कॉमनली डिस्कस कयल जाइ छै। बहुत सारा फोरम्स में फैटी लिवर पर बहुत ज्यादा अथी इम्पोर्टेंस देल जाइ छै। एकर कारण बेसिकली जे हमसब कॉमनली फैटी लिवर के बात करै छियै, एकर प्रमुख कारण छै अनकंट्रोल्ड डायबिटीज, मोटापा, अहाँके अगर लिपिड प्रोफाइल बढ़ल अइ, जेना ट्राइग्लिसराइड्स, कोलेस्ट्रॉल ई सब बढ़ल अइ, या अहाँके ब्लड प्रेशर के बीमारी अइ, या अहाँके थायराइड के प्रॉब्लम अइ, तऽ ई सबके मिश्रणसँ एकटा डिजीज निकलै छै जेकरा मेटाबॉलिक फैटी लिवर डिजीज कहै छै या मेटाबॉलिक स्टेटोसिक डिजीज कहै छै। और ई सब जे छै से फैटी लिवर के ब्रॉड टर्मिनोलॉजी में अबै छै। लेकिन पहिले जे अल्कोहल के कारण डैमेज होइ छलै, ओहो में फैटी लिवर जे छै से पहिला स्टेज होइ छै। अल्कोहलिक लिवर डिजीज, ओहो में फैटी लिवर फर्स्ट स्टेज होइ छै। तऽ ओकरासँ डिफ्रेंशिएट करै लए, अल्कोहल रिलेटेड लिवर डैमेज से डिफ्रेंशिएट करै लए एकरा अलग नाम देल गेल रहै। पहिले एकरा non alcoholic fatty liver disease के नाम देल गेल रहै, कि जे लिवर में डैमेज भऽ रहल छै से ओनाहिए भऽ रहल छै जेना अल्कोहल रिलेटेड डैमेज भऽ रहल छलै, लेकिन ई नॉन अल्कोहल फैक्टर्स छै, ताहि दुआरे एकरा non alcoholic fatty liver disease नाम देल गेल रहै। लेकिन आब किछु लास्ट 5-10 साल में एकरा फर्दर डिफाइन कयल गेलैए और एहिमे ई प्रोमिनेंटली सामने एलैए कि ई मेटाबॉलिक डिजीजेस जे होइ छै, जेना ब्लड प्रेशर, शुगर, ओबेसिटी, एकरा सबके कारण ई लिवर डैमेज भऽ रहल छै। ताहि दुआरे एकरा आब अलग कैटेगरी में metabolic related fatty liver diseases एकरा नामांकन कयल गेलैए। और ताहि दुआरे ओबेसिटी, लिपिड प्रोफाइल के गड़बड़ होनाइ और डायबिटीज, ई सब पर बहुत ज्यादा फोकस छै। तऽ ई सब मेन कॉजेस छै जे फैटी लिवर डिजीज के छै। एकर मेन रिस्क फैक्टर्स होइ छै। और अब ई फैटी लिवर अहाँके देखबै बहुत कॉमन होइ छै। केकरो अल्ट्रासाउंड में grade 1, grade 2, grade 3 fatty liver आबि जाइ छै। अडल्ट पॉपुलेशन में अगर हम मान लिअ 1000 पेशेंट्स के अगर हम अल्ट्रासाउंड करै छी, तऽ नियरली 50-60% के फैटी लिवर के प्रॉब्लम आबि जेतै। और ई किछु नहि छै, मोटापा के कारण। अगर अहाँके शरीर पर फैट अइ ज्यादा, तऽ अहाँके लिवरो पर ऑब्वियस है कि फैट भऽ सकै छै, लेकिन ओ ओते प्रॉब्लम नहि होइ छै। जखन ई फैट अहाँके लिवर सेल्स के डैमेज करऽ लागै छै, तखन ओ कनि कंसर्निंग भऽ जाइ छै। ओ केना पता चलै छै? ओ तखन पता चलै छै जखन अहाँ लिवर फंक्शन टेस्ट कराबै छी या ब्लड टेस्ट कराबै छियै। ओहिमे अहाँ देखै छियै कि लिवर एंजाइम्स, जे कि एस जी ओ टी के नाम से होइ छै या एस जी पी टी के नाम से होइ छै या A S T A L T के नाम से होइ छै, लिवर टेस्ट के रिपोर्ट में अहाँके दिखाई देत कि ई सब बढ़ल छै। और ई बहुत फ्रीक्वेंटली बढ़ल छै, कियाकि आइ काल्हि लोक सब बहुत हेल्थ चेकअप कराबै छै। सालाना हर कंपनी में एनुअल चेकअप होइ छै, हर सर्विस में एनुअल चेकअप होइ छै, तऽ A L T L T बहुत कॉमनली बढ़ल भेटै छै। और जखन हमसब ओकरा फर्दर इन्वेस्टिगेट करै छियै, तऽ मोस्टली ओबेसिटी या डायबिटीज या लिपिड प्रोफाइल के गड़बड़ होना या थायराइड के गड़बड़ के कारण ई फैटी लिवर के प्रॉब्लम होइ छै। हालांकि किछु लोग में ऑब्वियस अल्कोहल के हिस्ट्री होइ छै, किछु लोग में ऑब्वियस हेपेटाइटिस बी और सी के प्रॉब्लम निकलि कऽ आबै छै, लेकिन मेजोरिटी ऑफ the population में ई सब मेटाबॉलिक प्रॉब्लम्स जे छै, जे diabetes, obesity, thyroid, lipid profile, ई सब के कारण बहुत ज्यादा प्रॉब्लम सामने आबि रहल छै। ताहि दुआरे ई प्रॉब्लम छै। एक्चुअली वएह प्रॉब्लम छै, फैटी लीवर के कोनो लक्षण नहि छै। फैटी लीवर अहाँके अर्ली फैटी लीवर अइ तऽ कोनो लक्षण होइ नहि छै ओकर, ताहि दुआरे पकड़िमे नहि आबै छै, आओर जखन पकड़िमे आबै छै तखन ऑलरेडी बहुत लेट भऽ जाइ छै। पहिले ई सिचुएशन होइ छलै, लेकिन आइ काल्हि अगर जेना लोग एनुअल चेकअप कराबै छै तऽ अल्ट्रासाउंडमे अहाँके फैटी लीवर भेट जायत, लीवर फंक्शन टेस्टमे अहाँके A S T L T बढ़ल भेट जायत, या अहाँ लिपिड प्रोफाइल करेबै तऽ लिपिड प्रोफाइल बढ़ल आबि जाइ छै, या शुगर के प्रॉब्लम आबि जाइ छै। तऽ ई सब पहिले आइ काल्हि बहुत ज्यादा डायग्नोज भऽ जाइ छै, लेकिन ओकरा लए जरूरी छै कि अहाँ रेगुलर टेस्ट कराबी। तऽ basically ultrasound, liver function test और फाइब्रो स्कैन, ई सब 3-4 टेस्ट से हमरा सबके फैटी लीवर डायग्नोज करे में काफी हेल्प होइ छै। ई रोग के उपचार बहुत आसानी से संभव है, लेकिन मेजोरिटी ऑफ the focus जे होइ छै ओ लाइफस्टाइल चेंज करै से होइ छै। और हम सब ई रियलाइज करै छियै कि लाइफस्टाइल चेंज करनाइ बहुत ज्यादा डिफिकल्ट होइ छै। लाइफस्टाइल मतलब खाना पीना, एक्सरसाइज, जे कि अनफॉर्चुनेटली दोनों मिथिला के कल्चर में बहुत ज्यादा छै। There is lack of exercise छै, और खाना तऽ अहाँ जानबे करै छी, खाना एकदम भोज भात के जे अपन सबके अथी छै, ताहिमे खाना डेफिनेटली हर मीले ओवर ईटिंग होइ छै, तऽ से बहुत बड़ा प्रॉब्लम छै। तऽ ओकरा चेंज करनाइ बहुत जरूरी छै। एकटा चीज होइ छै कैलोरी काउंटिंग, जे हमसब कखनो नहि करै छियै। कैलोरी काउंटिंग नहि खुआबै वाला करै छै, नहि खाय वाला करै छै कैलोरी काउंटिंग। तऽ से एकटा जे छै लाइफस्टाइल मॉडिफिकेशन बहुत जरूरी छै, स्पेशली जखन अर्ली फैटी लीवर अहाँके डायग्नोज होइए तखन अहाँ अगर अपन लाइफस्टाइल चेंज कऽ लिअ, स्पेसिफिकली अगर अहाँ कैलोरीज काउंट कऽ कऽ खाना खाउ, डेली एक्सरसाइज करू, और जे शुगर वाला चीज होइ छै और फैट वाला चीज होइ छै, घी, तेल, डालडा, ई सब कम खाउ और कैलोरी काउंट कऽ कऽ खाउ, डेली एक्सरसाइज अपन रूटीन में डालू, तखन ई सब बहुत इजिली रिवर्स कयल जा सकै छै। फैटी फैटी लीवर के उपचार देखियौ, अगर जखन स्टेज 1 में फैटी लीवर छै तखन जे हम कहलहुँ एक्सरसाइज, डाइट कंट्रोल और low fat, low calorie, high protein diet, ई एकर पिलर्स छै। 3 पिलर्स ऑफ फैटी लीवर disease अखन अर्ली फैटी लीवर है। लेकिन अगर अहाँके लिवर एंजाइम्स इफेक्ट भऽ रहल है, A S T L T बढ़ल आबि रहल है, S G O T, S G P T बढ़ल आबि रहल है, तखन अहाँके दवाई के जरूरत पड़ैया, तखन अहाँके टैबलेट्स लेबऽ पड़ैया। ओ जेना जेना A S T L T control होइ छै ओना ओना इम्प्रूव भेल जाइ छै। साथमे लाइफस्टाइल मॉडिफिकेशन बहुत जरूरी छै, और ओहो से ज्यादा जरूरी छै कंट्रोल ऑफ रिस्क फैक्टर्स। तऽ आब जेना हम कहलहुँ शुगर कंट्रोल करू, शुगर अहाँके कंट्रोल करबाके H B A one C जे टेस्ट होइ छै ओ अहाँके 6 पॉइंटसँ कम एबाके चाही, अहाँके जे ब्लड शुगर लेवल छै ओ कंट्रोल रहबाके चाही, अहाँके थायराइड लेवल कंट्रोल रहबाके चाही, अहाँके lipid profile, triglycerides, cholesterol improve रहबाके चाही, और वेट के क्राइटेरिया, अहाँके शरीर के वेट जे अइ अहाँके हाइट के प्रोपोर्शन में होबाके चाही। जे एकटा कैलकुलेशन होइ छै बॉडी मास इंडेक्स, जेकरा बी एम आई कहै छै, बी एम आई पर बहुत ज्यादा फोकस देल जाइ छै कि अहाँके बॉडी वेट अहाँके हाइट के प्रोपोर्शन में होबाके चाही। तऽ ई बहुत सिंपल कैलकुलेटर छै, अहाँके इंटरनेट पर कतौ भेट जायत। तऽ बी एम आई जे क्राइटेरिया छै ओ अहाँके इंडियन पॉपुलेशन में 23 से कम रहबाके चाही बी एम आई, तखन अहाँके आइडियल बॉडी वेट मेंटेन भऽ रहल है। तऽ ओ हिसाबसँ अहाँके बॉडी वेट मेंटेन होबाके चाही, डेली एक्सरसाइज करबाके चाही, और जे रिस्क फैक्टर्स छै ओकरा कंट्रोल करऽके छै। तऽ ई जखन ग्रेड 2 फैटी लीवर भऽ जाइ छै या लिवर एंजाइम्स पर इफेक्ट आबऽ लागै छै तऽ ई सब बहुत इम्पोर्टेंट भऽ जाइ छै। और साथमे इम्पोर्टेंट छै कि अहाँ अल्कोहल नहि लऽ रहल छी और हेपेटाइटिस बी और सी अहाँके नहि अइ। अगर हेपेटाइटिस बी और सी अइ तऽ ओकर अलग से ट्रीटमेंट चलै छै, और अल्कोहल अहाँके क्विट करऽके। तऽ ई सब बेसिकली डॉक्टर ई सब देखै छै फैटी लीवर के ट्रीटमेंट। और जखन एक्सट्रीम केस होइ छै तखन तऽ लिवर फाइब्रोसिस या सिरोसिस भऽ गेल, तखन बहुत ज्यादा ऑप्शन नहि रहै छै, लेकिन इम्पोर्टेंट छै कि ओ स्टेजसँ पहिले अहाँ फैटी लीवरके कंट्रोल कऽ लिअ, सेटल कऽ लिअ। पॉइंट छै एक खाइके चीजसँ इफेक्ट नहि पड़ै छै। अहाँ अगर अहाँ माछ मछली खाइ छी सेहो अहाँ खा सकै छी, ओहिमे कोनो प्रॉब्लम नहि छै। चावल रोटी खाइ छी, वेजिटेरियन खाइ छी, अहाँ सब किछु खा सकै छी। It is not the kind of food, लेकिन ओहिमे कैलोरी अहाँके कम हो। अगर अहाँके माछे खाइके तऽ कम कंट्रोल अमाउंटसँ खाउ, अहाँके रोटी खाइके तऽ कंट्रोल अमाउंटसँ, अहाँके कैलोरी काउंट करऽके। तऽ हर चीजमे की होइ छै, आइ काल्हि सब किछुके कैलोरीज पता होइ छै, बहुत सारा वेबसाइट छै अहाँके बता दैया कि एहिमे कते कैलोरीज छै, ओहिमे कते कैलोरीज। तऽ अहाँके पूरा 24 घंटामे कैलोरी काउंट कऽ के देखऽके कि हम एक्सेस कैलोरीज तऽ नहि खा रहल छी, सबसँ इम्पोर्टेंट ई छै। ओकर बाद अगर अहाँ कैलोरी कंट्रोल कऽ के खाइमे एक्सपर्ट भऽ गेलहुँ हेँ तऽ अहाँ कोनो चीज खा सकै छी कंट्रोल अमाउंटमे। दोसर बात, बहुत ज्यादा फ्राइड फूड जाहिमे फैट बहुत ज्यादा होइ छै, चीज, बटर, तेल, घी, डालडा, ई सब एकदम जते कम कऽ सकी ओते बढ़िया छै। एक्सेस कैलोरीज, हमसब हमरा सबके स्नैकिंग के बहुत ज्यादा आदत होइ छै, कतौ एतऽ भुजिया खा लेलहुँ, ओतऽ बिस्किट खा लेलहुँ, ओतऽ केक खा लेलहुँ, तऽ से सब बिल्कुल कम करऽ के छै, ठीक छै। तऽ से इम्पोर्टेंट छै डाइट कंट्रोल करनाइ। और हाँ, तऽ काइंड ऑफ जे खाना के कोनो पर्टिकुलर वेराइटी से ज्यादा प्रॉब्लम नहि छै, लेकिन जेना कुक कयल जाइ छै या अननेसेसरी स्नैकिंग छै। बहुत लोग फ्रूट जूस के बहुत हेल्दी मानै छै, लेकिन जे पैकेट वाला फ्रूट जूस आबै छै ओहिमे पूरा शुगर फ्रुक्टोज सब भरल रहै छै, तऽ ओहो हेल्दी नहि रहि जाइ छै। ओहो अहाँके जब एक्सेस शुगर बॉडी में जाइ छै तऽ ओहो सब बहुत ज्यादा ओ सब फैट में कन्वर्ट भऽ जाइ छै एक्सेस शुगर, तऽ ओहो फैटी लीवर या फ्यूचर में अदर प्रॉब्लम सेहो कऽ सकै छै। तऽ से ध्यान देनाइ खाना में जरूरी छै। देखियौ, अगर फैटी लीवर के रोगी, मतलब फैटी लीवर अहाँके लीवर के इफेक्ट कऽ रहल है, मतलब कि अहाँके लीवर एंजाइम्स कंसिस्टेंटली बढ़ल आबि रहल है, A S T, L T, S G O T, S G P T बढ़ल आबि रहल है, या फाइब्रोस्कैन पर अहाँके फाइब्रोसिस आबि रहल है और फैट कंटेंट बहुत ज्यादा आबि रहल है फाइब्रोस्कैन में, तो ओकरा सबके हम कनि कंसर्निंग भऽ जाइ छै या सतर्क रहबाके चाही। और ओहिमे एकटा तऽ ई जे रिस्क फैक्टर्स के कंट्रोल करे के बात करलहुँ, डायबिटीज के कंट्रोल करे ला सीरियस भऽ जेबाके चाही, लाइटली नहि लेबाके चाही, थायराइड के प्रॉब्लम के कंट्रोल, हाइपरटेंशन के कंट्रोल, एक्सरसाइज, बहुत लोग एक्सरसाइज नहि करै छै, वेट लॉस नहि करै छै, ई सब बहुत बहुत इम्पोर्टेंट भऽ जाइ छै कोनो फैटी लीवर के जे रोगी छै ओकरा लए। तऽ ई सब स्ट्रिक्टली इन्फोर्स कर, हमरा सब साइकोलॉजी देखलियै कि डॉक्टर के पास जाइ छै, डॉक्टर टैबलेट लिख देलकै तऽ सब प्रॉब्लम सॉल्व भऽ गेलै। फैटी लीवर में से बात नहि छै, जे दवाई छै ओकर इफेक्ट होइ छै, लेकिन ओ बहुत ज्यादा क्रूशियल इफेक्ट नहि छै ओकर, या बहुत बहुत इम्पैक्टफुल दवाई नहि छै। सबसे ज्यादा इम्पैक्ट जे आबै छै से अपन वजन कम करैसँ, डायबिटीज के कंट्रोल करैसँ, एक्सरसाइज करैसँ, सबसे ज्यादा इम्पैक्ट ओहि चीजसँ आबै छै। लेकिन मरीज सब ओकरा ध्यान नहि राखै छै, ओ भुला जाइ छै, बस टैबलेट खा लेलहुँ आओर सॉल्व भऽ गेल प्रॉब्लम, तेना नहि भऽ सकै छै, स्पेशली फैटी लीवर के प्रॉब्लम मे। तऽ से एकदम ध्यान राखऽ के छै कि वेट कंट्रोल, डायबिटीज और ई सब के कंट्रोल करऽ के छै। वएह रिस्क फैक्टर्स के कंट्रोल करऽ के छै। और बहुत लोग एकटा औरो जे चीज छै, लोग एनाहिए ओकर लीवर के बचाव लए बहुत सारा दवाई सब केमिस्ट सब प्रिस्क्राइब कऽ दै छै कि ई सिरप पी लिअ, ई टॉनिक पी लिअ तऽ अहाँके लीवर ठीक रहत, या एहन कोनो बात नहि छै। लीवर जे छै से बहुत बढ़िया ऑर्गन छै, बहुत रेजिलिएंट ऑर्गन छै, ओ अहाँके 10 से 15 साल के अब्यूज आराम से ओ रिकवर कऽ जाइ छै या ओकरा मे प्रॉब्लम नहि आबै छै। तऽ एते बहुत ज्यादा रेजिलिएंट कहै छै जेकरा ऑर्गन छै, बहुत जल्दी अहाँके तंग नहि करै छै लीवर, बहुत अहाँके टाइम दिए। तऽ अगर अहाँके किछु स्पेशल नहि करऽ के, बस अहाँके अपन वेट लॉस, वेट अपन कंट्रोल में राखऽ के, डेली एक्सरसाइज करऽ के, और जे एनुअल चेकअप छै से बहुत जरूरी भऽ गेलै, स्पेशली अगर अहाँके रिस्क फैक्टर से, अगर अहाँके बी एम आई, मोटापा अहाँके ज्यादा अइ, और डायबिटीज अइ अहाँके, ब्लड प्रेशर अइ अहाँके, थायराइड के प्रॉब्लम अइ, या अहाँके हेपेटाइटिस बी और सी अइ, या अहाँ अल्कोहल कंज्यूम करै छी, तखन अहाँके सालाना टेस्ट एकदम जरूरी अइ। और बाकी हेल्दी लाइफस्टाइल अहाँके जियऽ के, तऽ अहाँके लीवर प्रॉब्लम नहि देत।